एकरा गाछ के नाम छै पंचतत्व। ई पंचतत्व के गाछ जे छै तऽ पीपल छै हवे देहाती के गाछ देखैत हेबै साइड में। और सबसे बड़का बात ई छै एहिमे बर के गाछ सेहो ठाढ़ि जड़ तक शिवलिंगे शिवलिंग है। एकरा कनि नजदीक से देखेबै तऽ पूरा गाछ में, पूरा ठाढ़ि में अहाँके जतऽ जतऽ नजर जेतै सब जगह शिवलिंग के प्रस्थान छै। शंकराचार्य जी आबि रहल छथि, शंकराचार्य जी के कुटी वास स्थान बनि रहल छै, ओ ओतऽ नजर में प्रकट्य भेला। बोलिए गजानन महाराज की जय। और ई तो अद्भुत छथिन पांच मुखी महादेव। एतऽ अहाँ सब देख रहल तऽ देखबे देलियै गाछ के, और पांच मुखी महादेवो देखेलुन, एक मुखी दू मुखी सब देखेलुन। और सब तरफ में हिंदू धर्म के लेल जानल जाइ छथिन। ओ कतऽ जाइ छथिन ओतऽ हिंदू राज बनबै के बात करै छथिन। कते दर्शन महादेव। जय मिथिला। हम राघव मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। एखन हम पाही प्रखंड के त्योता गाँव में छी। जेनाकि हम बता दिया छी मनसा देवी मंदिर पर, और ओतऽ के किछु अद्भुत सामान हमरा देखै ला मिलल। ई गाछ सब अहाँ देखैत हेबै, ताहिमे धात्री छै, पीपल छै, नीम छै, बरगद छै और विभिन्न प्रकार के गाछ एतेटा गाछ में छै। और विशेष बात, हम एतुक्का के ग्रामीण छथि या एतऽ आयल छथि हुनका से तरफ सबसे पहिने चमकी हमरा साथ विभिन्न आदमी छथि, चाहे चमकी बाबा हुए, चाहे नंदन जी हुए, या तऽ भैरव झा हेता, भैरव नाथ बाबा हेता। और हम ये सब हमरा लऽ के और बतेला, बौआ देखियो अन्ना अन्ना एतुक्का विशेषता छै। सबसे पहिने चमकी बाबा अहाँ हम स्वागत करै छी अपन चैनल पर। हर हर महादेव, जय माँ मनसा, जय विषहरा। बाबा ई गाछ के बारे में किछो विशेष हमर दर्शक के बतेबनि। जी, एखन जे अपने सब देख रहल छियै गाछ के दृश्य, ई गाछ भेलै अहाँके कलुआही ब्लॉक के केवटा प्रखंड में। ई माँ मनसा मंदिर जतऽ से बनलै हँ ततऽ से 1 किलोमीटर के दूरी पर शंकराचार्य जी के नगर बनि रहल छै। ओहि कुटी पर हमसब जखन काज करै लए एलियै तऽ हमरा सबके जखन पता चललै तऽ हमसब तऽ अपने आश्चर्यचकित भऽ गेलियै जे ई भगवान श्री के अपन जगह छनि, अपन अथी छनि, एते कुटिया बनतै। लेकिन ओतऽ जहन पहुँचलाके बाद हमरा सबके किछु दृश्य भेटलै, देखलियै जाहिमे कि एकटा गाछ आबि रहल छै। एकरा गाछके नाम छै पंचतत्व। ई पंचतत्वके गाछ जे छै एहिमे किछु अद्भुत प्रगट्य छै। जेनाकि ई नीचेसँ जे पहिलुक गाछ छै, पुरातन गाछ, से गाछ छलै धात्रिकके, और ओहिमे सँ एकटा पीपर बास लेलकै, आ ओहि पीपरसँ फेर अद्भुत एकटा चीज भेलै जे ओहिमे सँ फेर धात्रिक एकटा जन्म लऽ लेलकै। अच्छा, तकर बाद एकटा एहिमे बड़के जे गाछ छै, देख रहल छी अहाँ सब, ई बड़के गाछ सेहो, ई बड़के गाछ जे छै से अपन स्थान लऽ लऽ रहल छै। और तकर बाद भविष्यके जे जेनाकि 100-200 वर्ष बाद जहन ई पेड़, जहन धात्रिकवला पेड़ बूढ़ भऽ जेतै, अथी भऽ जेतै, तकर स्थान लैके लिए आ एखने एकटा पाकड़िके गाछ, बुझिते छियै पाकड़िके गाछ बहुत विशाल होइ छै और एकर बहुत उमर होइ छै, उमरदार गाछ होइ छै, ओ स्थान लैके लिए पाकड़िके गाछ सेहो एतऽ चलि एलै हँ। अच्छा, ई तऽ एकटा चीज सत्य भेलै हँ। एतऽ आओर एकटा अद्भुत चीज छै जकर दर्शन करनाइ सबके लिए बहुत जरूरी छै। बहुत लाभकारी गाछ आ बहुत फलदायक गाछके रूपमे ई एखन अपन सबके स्थान लऽ रहल अछि। चलियौ ओतऽ जखने जेबै तऽ ओ गाछ हम एकटा आओर अद्भुत छै, ओहिमे किछु आकृति उभरल छै, किछु भगवानके छै। अहाँ सब अपन आँखिसँ देखबै तऽ अपने स्वयं विश्वास कऽ लेबै। तेनाकि बाबा बतेला ई गाछ में पान तत्व कहल जाइ छै, ते छै चाहे पातरि के गाछ हुए, ई धातृक छै अहाँ देख रहल छी। और एकर ऊपर जेबै तऽ पीपल छै, हवे धातृक के गाछ देखैत हेबै साइड में। और सबसे बड़का बात ई छै एहिमे बर के गाछ सेहो देखियौ, कैमरामैन देखबै एतऽ एता और देखेता एतऽ साइड में बर के गाछ किछो छै। और एतऽ के तरता सब देख रहल छियै, ई सब श्रद्धालु भाव महाराज के तुतिया बना रहल छथिन। और ई तुतिया पर आयल छलहुँ हम वीडियो बनबैके लेल, ततहिए चमकी बाबा हमरा कहला कि अन्ना अन्ना एतऽ बात छै। और आधा हम एतऽ और गाछ लग जा रहल छी। अहाँ तऽ बता विशेषता अहाँ देखलियै ताहिमे पान तत्व छलै। और एखन दोसर गाछ लग आयल छी, ओतुको बाबा विशेषता बतेता। जेनाकि एखन अपने सब देख रहल हेबै आकाशके तरफ, ई गाछके ऊंचाई जे छै, पीपरके गाछ अपने सब बहुत देखने हेबै, एते सीधा गाछ, एते ऊंच गाछ बहुत कम जगह देखै लए भेटै छै, गोटैक कतौ छै जाहिमे कि ई एकटा गाछ ई पीपरके एहन सीधमे देखा रहल छै। अच्छा, एहि गाछके देखलासँ एकटा अनुभूति होइ छै जे ई गाछ अपन दुनू हाथ फैला कऽ एकटा कोनो आदेश जे छै से आदेश दऽ रहल छै। अच्छा, एहि पीपरके गाछसँ केओ भी गोटा अनभिज्ञ नहि हैब। सब अपन जीवनमे कतेक पीपरके गाछ देखने हैब तकर की कोनो अथी नहि छै। लेकिन हमहूँ सब जखन एहि गाछ तरमे एलियै तऽ हमरा सबके एकटा लगलै जे नहि, ई आम पेड़ पीपलके नहि छियै, एहिमे किछु खास छै। एहिमे खास जे छै, एहन पेड़ पीपलके भऽ नहि सकैए जाहिमे कि पूरा डारि ठाढ़ि जड़ तक शिवलिंगे शिवलिंग होइ। एकरा कनि नजदीकसँ देखेबै तऽ पूरा गाछमे, पूरा ठाढ़िमे अहाँके जतऽ जतऽ नजर जेतै सब जगह शिवलिंगके प्रकट्य छै एतऽ। एतऽ अच्छा शिवलिंग सिर्फ एक मुखी नहि, देखियौ एतऽ आबि कऽ आओर एकटा चीज देखेबै। एतऽ पंचमुखी शिवलिंग जे छथिन सेहो स्थान हिनकर, कैमरामैन से कहबै जे देख पंचमुखी शिवलिंगके आओर नजदीकसँ देखबियौ। ई पूरा पंचमुखी शिवलिंग एहिमे अहाँके दर्शन भऽ रहल अछि। जय माँ मनसा, जय विषहारा। अच्छा, ई तऽ गाछके अलौकिक चीज भेलै, ई गाछके अलौकिक चीज भेलै। एहिमे आओर एकटा प्रकट सत्य छै जेकि अहाँके काल्हिखन बुद्ध पूर्णिमा छलै हँ। बुद्ध पूर्णिमाके दिनमे हमरा सबके एकटा अथी विध छलै हँ जे हमसब दुनू गाछपर दीपक जलबियै, दिया जलबियै। तही कर्ममे हमरा सबके एकटा अद्भुत चीजके दर्शन भेलै। जखन हमसब देखलियै तऽ आश्चर्यचकित भऽ गेलियै जे आकृतिके रूपमे आओर आँखिसँ देखनाइ आओर तकर बाद विश्वास नहि केनाइ नहि भऽ सकैए। हम कैमरामैनसँ कहबै जे एतऽ जेना तऽ ई शंकर भगवान छथिन, शंकर भगवानके स्थान छै, शंकराचार्य जी आबि रहल छथि, शंकराचार्य जीके कुटी वास स्थान बनि रहल छै। ओ ओतऽ अहाँ सब देख रहल छियै ये गणेश जीके आकृति एतऽ पूरा विराजमान छै। ई काल्हिखन बुद्ध पूर्णिमाके दिन ई हमरा सबके समक्ष नजरमे प्रकट्य भेला। बोलिए गजानन महाराज की जय। और काल्हिखन रातिमे जेना जेना हमसब हमरा सबके मोनमे भेलै सवेरे तेनाहिए तेनाहिए हमरा सबके सब भऽ रहल छै। हमरा सबके कतहु नहि दिक्कत छलै, जे दिक्कत छलै से काल्हि तक छलै हँ। आ जहिया जखने गणेश भगवानपर हमसब देखलियै, नजर पड़लै, हुनका गोर लगलियै कि बस मोन एकदम एकटा दिमागमे मस्तिष्कमे टेंशन चलि रहल छलै से तुरन्त उड़ि गेलै और हमसब पूरा एकदम तहन से हमसब जयकारा लगा लिए, बोले गणेश जी महाराज की जय, हर हर महादेव। तना बता दी एतऽ विभिन्न प्रकार के दर्शन करे ला चमती बाबा। और सबसे बड़का बात छै तोहर के आदमी भगवान के नहीं मानै छथिन। सबसे पहले हुनका बता दी एखनो हमर मिथिला में, दुनिया में, भारत में, देश विदेश सब तुम्हारा भगवान छथिन। और सबसे पहले देखियौ ई महादेव के अवतार पीपर के गाछ में कोनो छोट मोट बात नहीं छै। एक मुट्ठी, दू मुट्ठी, तीन मुट्ठी और 5 मुट्ठी महादेव, ई तो अद्भुत छथिन। 5 मुट्ठी महादेव एतऽ अहाँ सब देख रहल छियै। और एतबी नहि, पाँच अहाँ पंचदत्त तऽ देखबे देलियै गाछ के, और 5 मुट्ठी महादेवो देखेलुन, 1 मुट्ठी, 2 मुट्ठी सब देखेलुन। और सबसे बड़का बात अहाँ चमती बाबा कहला महादेव के बेटा के छथिन, पार्वती के संतान महाराज श्री गजानंद गणेश जी, हुनकर पूरा अद्भुत चाहे ई सब दर्शन चला। और ई कोनो छोट मोट बात नहीं छै। और सबसे बड़का बात बता दी एतऽ महाराजे आबि रहल छथिन, महादेव के अवतार महाराज, हुनका कुटिया बनि रहल छै। और एतऽ गणेश जी महादेव के दर्शन भेलै, कोनो छोट मोट बड़ महाराज के नाम बता दी, महाराज शंकराचार्य के पूरा भारत में हिंदू धर्म के लेल जानल जाइ छथिन। ओ कतऽ जाइ छथिन ओतऽ हिंदू राज बनबै के बात करै छथिन। कते दर्शक वीडियो देखै छी, वीडियो के शेयर करब, पेज के फॉलो करब और चैनल के सब्सक्राइब करनाइ नहि बिसरब। जय मिथिला, जय मैथिल, जय मनसा देवी, हर हर महादेव।